महिला आरक्षण बिल से संबंधित एकटा पैघ खबरि सोझा आबि रहल अछि। सूत्रक अनुसार केंद्र सरकार संसद में महिलाक सीट में वृद्धि कऽ सकैत अछि। से ई वीडियो में यह खबरि सविस्तार कहब, मुदा ताहि से पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी अक्ष। असल में केंद्र सरकार महिला आरक्षणक तहत देश भर में 545 लोकसभा सीटक अतिरिक्त 33% सीट बढ़ेबाक निर्णय कऽ सकैत अछि, मने करीब 180 अतिरिक्त सीट बढ़ाओल जा सकैत अछि। से बीतल सोम दिन मने 18 सितंबर के मोदी कैबिनेट महिला आरक्षण बिल के मंजूरी दऽ देलक अछि। आ एकरा संगे आइ अर्थात 19 सितंबर के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नव संसद में महिला सांसद लोकनि के संबोधित सेहो केला। मतलब साफ छै जे केंद्र सरकार जब महिला आरक्षणक तहत लगभग 180 सीट बढ़ा दैत अछि तऽ लोकसभा में कुल सीटक संख्या 725 भऽ जायत। ओतहि खबरि इहो जे केंद्र एकटा अधिसूचना जारी कऽ कऽ नव संसद भवन के आधिकारिक रूपसँ संसद भवनक दर्जा दऽ देलक अछि। जनतब दी जे लगभग 27 वर्षसँ बेसी समयसँ लंबित चलि रहल महिला आरक्षण विधेयक के पारित करबाक मांग विपक्षी दलक नेता लोकनि दिससँ सेहो संसद भवनक विशेष सत्रसँ पहिले भेल सर्वदलीय बैसारमे सेहो कयल गेल छल। से जँ ई बिल पारित भऽ जाइत अछि तऽ संसद आ विधानसभामे महिला लोकनि लेल 1/3 मने 33% सीट आरक्षित भऽ जायत। सरकारक प्रयास छै जेकरा व्यापक चर्चाक बाद बुध दिन मने 20 सितंबर के पास कराओल जाय। एकरा संगे बिल पास भेलाक बाद महिलाक एकटा पैघ सभा के पीएम मोदी संबोधित कऽ सकैत छथि, से जानकारी विभिन्न सूत्रक माध्यम से सोझा आयल अछि। हालांकि एखन धरि एकर आधिकारिक पुष्टि नहि भेल अछि। एहिठाम ई बुझब आवश्यक छै जे एखनुक समय में लोकसभा में कुल 78 गोट महिला सांसद छथि। ई आंकड़ा लोकसभाक कुल संख्या अर्थात 543 15% से सेहो कम अछि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, कैमराक पाछा से सहयोग कऽ रहल छथि विशाल, हम छी अक्षय, नमस्कार।